कनिया है कतऽ गेल हो कनि चाय बनेने आब चाय पीला मन लगल छै माय अपन चीनी तऽ पुगि जेतै चायके लागि साँझके लागि नहि पुगतै कि नूनो तेलो सठि गेल छै से कहू आनि दै ले। तऽ हँ तू जा ने बनबऽ ने छौड़ा कोना गेल छै आबै छै तऽ हम मंगा दै छियै जा तू चाय बनेने आबऽ जा। हम बना के आनि दै छियै। मैया गई मैया। हँ कथी कहै छै चिचियाइते आबै छै कतहु से। की कहू मैया हमरा बड टेंशन भऽ गेल। अरे कथी के टेंशन एहन भऽ गेलौ तोरा? जोहो काम करै छलियौ ने मैया हँ ओहो काम छूटि गेलो। आब कथी करू नहि करू हमरा तऽ अहाँके लेल की कहबो। ओहि काम लए लोक टेंशन करतै जे नहि पढ़ल लिखल छै ने ओकरा टेंशन होइ छै आ पढ़ल लिखल लोक एते टेंशन कर उ जे ओहिमे झंझटो बड़ छलो बुझली हँ, से तऽ। भने छूटि गेलै भेट जेतै काम तू टेंशन नहि ले एकटा ने एकटा काम कतहु भेट जेतै ओहन टेंशन करैके नहि छै काम। ले तऽ मैया आब आब हम की करबो? अरे बौआ जो तऽ कनि देखी तऽ कनियाके पठा दे तऽ हमरा कनि एकटा काम छलै कनिया एते मैया हम कनि आरामो करबो। हँ तऽ जो जो हँ तऽ जो ने हम तोरा कथी कहै छी। माय पैसा दे ना साथी के प्रॉब्लम पड़ल घर में ओकरा पैसा दिए पड़ते। हेलो केना तू बजै छ खाली पैसा पैसा या साथी हैं सब दिन एना पैसा दऽ के पुगतौ तोहर साथी के हैं आ तोरा जे समस्या होइ छौ तऽ कोइ आबै छौ कोइ दै छौ एक पैसा? संगे पढ़ने छी हमरा सब। रो से तऽ बुझलियै तोहर साथी छियौ ओना केना से नहि हेतौ बुझलिही। हाँ माय कथी कहैत रहलौ? कथी कहब या नहि देखै छै आ फेर ओकरा साथीके कहाने समस्या पड़लै आब कहै छै माय पैसा दही ले कह तऽ कनिया सब दिना एकरा साथिये साथिये काम देतै आँय उ कहै छै साथिये उ कहै छै साथिये 10टा साथी बना लै छ आ सबके समस्या ई कपारमे बोकि लै छ। संगतिया के तू केतना तू साथ दे सकबू आँय खाली संगतिया संगतिया घर और परिवार के तो देखे के पड़ले ना। तोरा था हो मम्मी कैसे चलाए से घर व्यवहार है तो एक समझ में नहीं सो तोरा पैसा तो हो 5000 से भऽ जेतै भौजी। ले तो पैसा देबो ठीक बा आपसे कह दियो कि बाद में पैसा ना मांगेला हम ना दे सकबो। रे बौआ ठीके कहै छै हे आइ दिन से तू एना नहि कर एते साथी के पछाड़ी नहि भाग जा कनिया जा लाबि के दऽ दऽ आब की करबै। लास्टे लेकिन हँ तऽ आइ दिन से तू बात समझ ले। हेतै मम्मी हम जाइ छी। कते दुख से हम घर चलबै छी देखै छी। भौजी जो दऽ दे हँ तऽ दऽ देतौ भौजाइ लेकिन भौजी! आइ दिन से ई बात छोड़ि दियै जो। हेतै भौजी। माय हम कनि खेत दिस न जाइ छियौ आइ काल्हि न घास कटनी सब सबटा घास काटि लै छै अथी ओ रहरिया सहरिया काटि लेतै की। हँ कनि अथी माछ मारो से आइ काल्हि बड़ रहै छै कनि धानोमे नजर दिअ छुपैक रहै छै धानोमे जा जल्दी जा जा। मामा यौ मामा यौ कनि खैनी दिअ कनि अपनो खाओ कनि हमरो दिअ नहीं देबी तऽ कह देबो मामी के नाम मामा हो मामा यौ कनि खैनी दिअ कनि अपनो खाओ। ये भौजी ये भौजी अरे सुनू तऽ। हाँ यौ कथी कहै छियै? कतऽ गेल छलियै? खेत। खेत गेल छलियै? हाँ। अहाँके कुछो जानलियै अहाँ? कथी भेल? हे भौजी अहाँके साउस हौ ने? हाँ। अहाँके साउस अहाँके बारेमे उ मोटकी हौ ने मोटकी मौगी। हाँ कथी उ इनार वाली। हाँ कथी भेलै? 5-6टा मौगी सब रहो आ तोहर बारे में तोहर खिलाफ करैत रहो। ए हमर पुतोहिया ना है हमर पुतोहुआ ना है आ तोरा गारि पढ़ै छलो तोहर साउस 10-10टा मौगी के सामने में सब मौगी कथी कहै छलो तोहर साउस के हमर ओहन पुतोह रहती तऽ हम पुतोह के घुसि घाँसि के घर से निकालि देती। एहन सब बोलै छै? हाँ सुन न आ जटकी हौ ने जटकी तोहर दियादनी ओकरा गहना गुड़िया कीन देलको काल्हि के घेंच में आ टांग में काँड़ा आ तोरा नहीं कीन देलको से बुझलिही ओकरा कते मान है तोरा मान कहाँ माने हो? सही में हमरा नहीं कीन देलकै आब देखै छियै हमहूँ। जो ने हे बुढ़िया के थुर है जो न आब घर जेबै ने तब कहबै। हाँ जो न अखन ते जो न थुर है बुढ़िया के। हाँ एहन कहो बुढ़िया रहता है। ले हम जाइ ले छियै, जो। देखै छियै। नारायण नारायण, हम तऽ छियै चुगला। हमरा कोनो काम छै से? हमरा तऽ कोनो कामे नहि। हम करबै की? झगड़ा लगा दै छियै, बस भऽ गेलै। बड़ी कला भऽ गेलै कनियाके। खेत गेला अखनी तली नहि आयल छै। कथी करै छै, नहि करै छै, किया ने गेलियै खेत? हे काकी, कनिया नहि एतौ अखनी। कथी घुनुर घुनुर कर छी? कनिया तऽ हौ 10 टा मौगी लग बैठल। आ तोहर कनिया कथी बजै छौ? कथी रह? हमर ससु या नंगरे, हमर ससु अनंग छै, अनंग छै, ओनंग करे है, अनंग करे है, आ 10 टा गारि पढ़ै छौ। आइ रौ, से कहै छै हमर कनिया? हँ, कहै छै हमरा खाइए नहि दिअ, पिए नहि दिअ, हमरा दुनियाके फना चिना करिए। आ मौगियो सब ओकरे सपोर्ट करो। कहै छै एहन सोचके तऽ हम मुक्के मुक्का मारबै, हमरा एहन सोच रहतै तऽ। गय मे सब, आइ रौ, से कहै छै रौ? हँ। आइ रौ, गाय आबऽ पढ़ै- दे बम मरना बेटी गाय के। पढ़े छो, निर्लज्जी सौस है हमर, वो नंग सौस है, वो नंग करे है या नंग करे है। देखी। दुनिया रंग के गाय पढ़े छो तोरा। अरे, तू साँचे कहै छी बुआ रौ? हम अखन आँखि से या कान से सुन लियौ काकी, तब कहै छौ कि हम ओहे नंग। हम कैला कहबो तोरा? हमरा सीन बढ़ल है ओहे। तू खेते गेल छली रौ? हाँ, हम डगर सियाबैत रहिए सड़क दिसन से, तब देखलियौ 10 टा मौगी सब छलो बैठल आ ओकरा सबके कान भरे छलो। काकी, हमरा कहे के छलो, हम कहि देलियौ, आब तू जान। हमरा वैसे कोनो लेना देना नहीं हो, हम चल लियौ यार। आरो तोरी के ले कह, हम नहि सोचने छलियै जे हमर पुतोहु ये हेतै। कह, मुँहमे राम राम आ बगलमे छुरा। देखियौ बम कटाइ बेटीके। आइ अबऽ दे ओहि भुटियाके, हम तीन खुटिया आइ बिना नहि बनेने नहि छोड़बै। ओ साउसके नहि चिन्हने छै, आब हम ओकरा चिन्हेबै। ए बकरिया, चल न। अरे, के त एने ओने करै छै, चल। भौजी, तू एतऽ बकरी चरबै छी या हम तोरा कतऽ कतऽ खोजने फिरै छी? कथी ला? अनतिया बैठ। बड़का बहुत जुलुम वाला बात छै। आँय, तू अपन सोच ले, तू कहियो गारि पढ़लिही? नहीं के। आ तोहर सोच तोरा दुनिया रंग के गारि पढ़ै छौ। साँचो का? 10 गोरा के मौगी के सामने में बैठ के तोहर सौस कथी कहै छौ भौजी? आह, हमर जेठकी पुतोह कामे नहि करे है, ओना करे है, एना करे है। हमर जेठकी पुतोह के बिलाइ जखा आँखि छै, कुत्ता जखा मुँह छै, घोड़ा जखा नाक छै, या कथी कथी कहै छै, बकरी जखा कान छै। से एतबे नहि, निर्लज्जी, बेशरमी या ना ओना, हमरा तऽ गारि नहि होइ छौ पढ़ल, दुनिया रंग के तोरा गारि पढ़ै छौ तोहर सौस। ऐसन बात कहैत रहल बुढ़िया? हाँ, रुक। तोहर बुढ़िया नाम के तऽ आज ई तो- गाम में घिना देलकौ। रुक बुढ़िया, आज था पतई, रुक। जो, हाँ, आब लगते हमरा मजा देखे ले महाभारत। जाइ छी हमे चुपे चापे, हुलकी मारि मारि के देखे मजा लेबै। आइ आइ या रे धोछिया निर्लजिया, जय निर्लजिया के हम एते करी, अपना बेटी से बढ़ि के हम करै छी, आ से ई निर्लजिया हमरा 10 गोरा मौगी में हमरा थोड़ करत। आ या निर्लजी हमरा घर में तुराइ या, आइ देखबै, एही बत्ती से हम झटिएबै आइ हम। आ याबो ने कथी पहिने। घुनुर मुरुर करै छियै? हे गै, तोरा लाज शरम कतौ नहि छौ? दीदा के पानि खसि पड़ल छौ? तोरा पहिले लाज शरम छै छा? आँय, जाय ठमा बैठ के गाँव में हमर बात काटै छी, लाज शरम नहि छै लज्जा तोरा? तू अखनी काने खेत में हमर बात काटे छली आ तू उल्टले हमरा देखबै छी। देखै छी बत्ती मुंह में कोच के बना नीचा से ऊपर हमरा। तोरा देखै छी, हो खाइए देबो अखन। हमरा तू डोल ल के मारे वाली गई? तू देखबी हमर? आ आँय? तू देखबी तो। तोरा मन में की छौ? तोहर मन में एहि घर में की छौ? तोरा रहना छौ कि अरे जे बुढ़िया, तू बैठ के घर में कथी कथी बोलैत छै? आई मोटकली बुढ़िया, बैठ बैठ के ठुस अरे ठुस हम के खटी, दिमाग तोरा- में पका ले सब। हम कथी कहलियौ? तोरे टा बजल छौ, लोक देखाए 22 रंग के बात, तू दुनू टा बजल फिरै छी। हां, बोलै छै कि तू तू घर में बैठ के भाषण बात करै कते छी। देतै? आइ गए, तोरा के कहलको ई बात सब? हैं, हम एहने छी, हम बजल फिरबै? आँय? आ तू यार, तनी के दोनों जन मिल के गावे गावे हमारा पूरा कटैत रहे छी। आई दोनों जन है, कथी कहली? हमार बकरी के कान रखना कान है, घोड़ा के मुंह रखना मुंह, अपन मुंह देखे वाला है ना बुढ़िया? आई अरे, तोरा और के हमरा घर में रह देबे कि भगेबे घर से? हैं, अरे केकरा तोर पूरा काटलियो? अरे, कथी लगे? आ कहलियो हम भैया, कथी ला आ करै जा? रो, आ ई दुनू मिल के तऽ हमरा चोइठ लेने छौ। कथी भेलौ गे? ई कहै छौ हमर बात काटैया लोक ल, ई हमरा कहै छै, आइ तू हमरा कहला बकरी के कान वाली, घोड़ा के मुंह। आइ रे बौआ, ले कह तऽ हमर एकरा सब में कथी के कम छै रो, जे हम केकरा लग बजबै रे? भैया, चुप चुप। आँय? चुप। कथी भेलो? पूछ एकरा सबसे के कहलकै। ए तोरा के कहलको जे मैया मते खिसियाइ छी तू? हमरा ना, हमरा उ फेकुआ कहलकै। रे तोरा के कहलको? हमरो कहलकै फेकुए। गौ मैया, गौ मैया रौ बौआ रौ, रौ हम नहि जानै छलियै उ बजर खसुआ छौड़ा ओहन छै रौ। रौ ओ है तऽ हमरो आबि के कहलकौ जगै काकी तोहर पुतहु तऽ तोहर बात काटै छौ, गारि पड़ै छौ। ओहि बोग मरना कोर फुटुआ के हमर घर के सुख शांति नहि देखल गेलै। भैया, आँय? सड़क पर एगो बोग नहि। ढहा के आँय ई हमरा घर में आगि लगा देल, हमरा साउस पुतहु में झगड़ा लगा देल। दिया रो कहै छलै एकरा कथी कहलकै बोलू गहना घरन कह तऽ पूछ तक या तोहर बहू के हम गहना घरा दियौ, ताहि खातिर ई मौगी हमरा दुनिया के गारि पड़ल। आँय? ई सार फेकुआ के आइ रुक मैया, ओकरा- रुक रुक आइ हेलो जो ओहि बढ़ेन झट्टा के पहिले पकड़ो नहीं आ हमरा लग तब कोनो बात हेतै। जल्दी जो तोरा और के ले चल, चल। के दुनू भाई जो। रे रे, रे, के छी रे? रे के छी? के छी रे? मुख मुख ए, साला, रे। चल, ए, तू हमर मैया लग हमर परिवार लग तू कथी कथी करके झगड़ा लगै छी? भागल लई। हे ले गो, कथी ले लो। कथी कथी कहै रे। छी मैया का? रे उठ। रे टिक डहुआ जो हाँ। रे बिलर मुहा रे हमर घर के सुख शांति नहीं देखल गेलो। अरे निर्लज्जा घरुआ हमरा घर में झगड़ा लगा तोरा कथी भेटलो रे? कह। हे गे हमरा- काकी, हम केकरो घर में झगड़ा नहीं लगै छियै तऽ हमरा पेट के भाते ने पचैया, ताहि दुआरे कहै के, हैं? झगड़ा नहि लगबै छी तऽ मार खा के। काकी गलती भऽ गेलै। देख फेकुआ आइ तऽ तू हमरा घर में जे केला से केला उ तऽ हमर पुतहु बुझै वाली बेटो हम अपनो बुझै वाली छियै जे तोरा हम छोड़ि देलियौ। आँय आ एने झगड़ा दे रौ बौआ तू दोसरो घर में लगेबही आ दोसर तऽ तोरा तऽ बान्हि के तोरा तऽ नेर हो गेतौ रौ। आँय देख जे केला से केला आइंदा एहन काम नहीं करिया, सुधरि जो। हम कहै छियौ झूठ में बड़ी गलत काम छियै झूठ, बुझले? हेतै काकी। आइ हमर घर बिगाड़ली काल्हि दोसर के बिगाड़बी, खुद तू अपने बिगड़ि जका। काकी हमर पेट हड़बड़ा है से हम झगड़ा नहीं लगै छियै तऽ हमरा पेट के भाते ने पचे, हगेबे ने करे, पदेबे ने करे, हमरा झगड़ा लगा के हिसका पड़ि गेल है काकी। दौ बोल मरना बरहन झट्टा तोरा पेट गुड़गुड़ता झड़ा ने तो हमरा लाबिया तेकर दवाई छै हमरा लग, तोरा उपाय कर तेकर। बुझली? एहन दवाइ हम देबै काकी। आइ चल उपाय करै छी, चल रे, चल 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 चल।